6 महीना सा नहिरा में बैसल कनिया हमर फोन केने चल, जल्दी राजा आबू कि हमरा घर ल जाबू, कि हमरा गाँव ल जाबू। जाइ छी बिदागरी करबा ल कऽ जेबै ओकरा घर यौ। आ दिल्ली बम्बई कतौ रहबै, रखबै अपन जड़, कि कनिया के लऽ जेबै घर, कि कनिया के लऽ जेबै घर। बीकानेर जाय से पहले हम अपना कनिया के ओकरा नैहरा में जाके हम दैली, कहलिए जब तक बीकानेर में रहबै तब तक अपन नैहरा में रहते। हाँ, कियाकि हमरा घर पर कोई नहीं छै, नहीं माय छै नहीं बाबू छै, अकेला हमी दुनू प्राणी, हम तऽ बीकानेरे में रहै छी। हाँ, 6 महीना से हमर कनिया नैहरा में बैसल छथुन आ फोन केने छलै हमरा, कहलकै कि राजा जी हमरा एतऽ लोक सब ताना मारैया, जल्द से जल्द आउ आ बीकानेर से आ हमरा एतऽ बिदागरी करा के लऽ चलू। हाँ, धराक सन बीकानेर से ट्रेन पकड़लहुँ, गाँव एलहुँ बिहार। अब जा रहल छी ससुरारि एमरे से एमरे अपना कनिया के बिदागरी करा के आइ के आइ अपना घर लऽ जायब। अब हम सोचि लेलहुँ, ठानि लेलहुँ कि आब जतऽ कतौ भी रहबै तऽ अपना कनिया के साथे रखबै। यौ कतऽ छियै यौ काजल के पप्पा? यौ काजल के पप्पा, की यौ काजल- भेल? सुनै नहि छियै? सुनै छै, कान में लागल छै तें नहि सुनलहुँ। की बात? कहलहुँ हाँ। कि से आइ दाइ के बिदागरी होतै, नेमहान आबि रहल छै। नेमहान आबि रहल छै? हाँ, दाइ छुच्चे अहाँ तऽ केना जेतै? चौक पर से सामान आनि दियौ। की सामान आनि दू? कथी सनेस बना के देबै? से पूड़िये खीर बना देतियै रह। ठीक छै, हम चौक पर जाइ छी, 1 किलो दालि लऽ लेब, 2 गो रिफाइन लऽ लेब, आ तकर बाद आ चीनी लऽ लेब, नारियल छोहरा आ किशमिश सब लऽ के आ बढ़िआँ जेतै बना देबै। ठीक छै, हम जाइ छी चौक पर। ठीक है, जाओ। गेदाय गेदाय, आइ हमर नेमहान आबी है, जाइ छै नीक जकाँ से खाना बना देबै, दालि भात तरुआ तीमन तरकारी सब बना देबै, तकर बाद खिला पिला के बेटी के नेमहान के तब विदागरी करब। दीदी हे, तो अपना जे तू सासुर चल जेबही तऽ हमरा कनको नहि नीक लागतै, घर द्वार पूरा सुनसान लगतै। गई नंदिनी, हम तऽ 6 महीना से एती छियै, आब अपनो सासुर जेबै तब ने ठीक रहतै। चुप झूठी, जीजा जे आ रहल बाहर से ने ओहि दुआरे तू जाइ छै। गे नंदिनी, तऽ जइयै ना, हमर घर वाला अइतै तऽ अकेले रहती उ घर पर। आय घर वाला के चक्कर में नहीं, बहिनो के बिसर जे एहने एहने कैसा चिन्ही। गई ऐसन कोनो बात नहीं छै, हम तोरा केना बिसरबो कहता, अपने दुनू बहिन छी, एक साथ रहल छी, तऽ हम तोरा बिसर सकै छियै? गेलू ये देखो के नजरो न पड़ैया। की भेल यौ? हाँ, ये छी सामान आनलू हन, ये कने उतारू ने, एमे सब सामान ये जे जे कहने छलै से लिअ। खाना बनि गेलै? हाँ, खाना बनि गेलै, सब्जी चावल बनि गेलै। सब्जिए चावल बनेलियै, तब? दालि नहि भऽ गेल कनि बने। जाउ छोड़ू, आब की होतै, नेमान सब्जिए चावल खा लेतै। कथी सब आनलियै? दालि लऽ लेलहुँ, रिफाइन लऽ लेलहुँ, आ चीनी लऽ लेलहुँ, नारियल छोहरा सब लऽ लेलहुँ। ठीक है, खाना बनिए गेलै हन। हाँ, हाँ। से जल्दी से अहाँ अथी के कथी कहै छै, आटा कनि अथी कर दिअ आ हम बना ठीक छै, लै हम सानि देब आटा के, कोन अथी छै, धाइ धाइ सानि देब आ बना देबै बढ़िआँ जकाँ। ठीक है। बाबूजी छथिन माय? जीजाजी। ए नंदनी साली, हाय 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 हाय, अरे बाप रे। यौ हेबे पाहुन नहि ले जाउ ने, पाहुन सब ले दियौ ने। हाँ। हाँ, दै छी खुर्सी के। के जीजाजी तऽ एतबे टा के है, आ हम तऽ एते को भऽ गेली। साली जी क्या बात करते हैं आप भी, देखो, क्या देखो, बात करते हैं? वैसे या दैते न छै, हाँ हाँ ही करै छी। पानि तानि देलही तू पहिले? ओ बाबूजी, गोर लगै छी। नीके रहू, नीके रहू। आ मैं कहाँ छै? हैया चूल्ही लग छै, कनि खाना बनबै छलै। चूल्ही ना मैं। हाँ पाहुन, गोर लगै छियनि। नीके रहथि, नीके रहथि। कथी सब बनाबै छथिन? कथी बनाबै छै? उहे दाइ के बिदागरी ला सनेस बनेलियै। हे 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 हे, सनेस बारी के कोई जरूरी नहीं छै, आ जल्द से जल्द अपन बेटी के कहथिन तैयार भऽ जाय ला जल्द। चुप रहत, अयला छन तऽ एक दिन दू दिन रहथिन तब ने जाइथिन। नहीं मैं, हम नहीं रहै ला एलियन, एकाएक हैया बीकानेर से उतरल हन लहरियासराय स्टेशन पर, आ एमरे से एमरे इनके गांव एलिए, अपनो गांव कहाँ गेलिए अखन? एकाएक एलिए तऽ रहबो तऽ करब ने 2 दिन 4 दिन। हाँ जीजाजी, आइ रह के है, अपने दुनू जीजा साल जाए बाजार घुमा आ मांस माछ लऽ के आएब। ए साली जी भरि रात आनंद लेंगे, ए साली जी भरि रात आनंद लेंगे। हे निमान। पूछियो पाहुन यौ। आ बुझिए बुझिए कतऽ हम चलि गेलियै। बात यहाँ छै माय कि आइ 12 बजे के टाइम छै बिदागरी के, आ 12 बजे के बाद जे बिदागरी करबै तऽ भदवा चलि जेतै, तऽ भदवा मे लऽ नहि जा पाहुन, सकै छी। जयबै तक से अरे, खेबै खेबै खेबै, कथी लए एते औगताइ छथिन? अखन एबे केलियै हन, कनि पैरो हाथ धोअब, कुल्ला आचमन करब, तकर बाद नहि दाइ खायब। नंदिनी, पाहुन के घर ले जा, हम सब जाइ छी खाना पीना ओरियाबै ला। अच्छा चलू साली जी। चलो जीजाजी। कहाँ चलू यऽ अहाँके? खाना पीना ओरिया लै छियै। जल्दी से अहाँ कल पर से पानी आनि देब, हम खाना लगाबै छी। ठीक छै, हम नहि आबै छी पानि लऽ के। जीजाजी, आँय? आब अहाँ जाउ, दीदी बहुत देर से इंतजार कर जाता। आ साली जी, अहाँ कतऽ जाइ छी? अहूँ आबू ने। हम जाइ छी खाना पीना लगे वाला, तब अहाँ दुनू कोई बातचीत करू। बुझह। हाँ, जाइ छी नु। ये हाँ। बुझह भागि गेलै। हम सोचलियै कि एक तरफ घरवाली आ दोसर तरफ साली, आँय, आ से चलि गेलै। अये अये, एम्हर घुमू ने। छोड़ू ना। आँय? लाज लगैया। मरबै बहु लजेतै कहीं से सँ? अये, हमरा से कथी के लाज अहाँके ये? ये चुप, अहाँ अहाँ तऽ एक नंबर के नहीं दर्द छै। नहि कहै छै बलमा कदर नहि जाने बाली रे उमरिया के, लोहो के धऽ दै छै रौदा में तऽ जंग लाग जाइ छै, आ हम तऽ हीरा छी। ओ समझ गेलहुँ, समझ गेलहुँ, अहाँके कहैके मतलब की छै से हम समझ गेलहुँ। कनी हँसियौ न सजनी, गुलाब कहैया, कनी हँसियौ न सजनी, गुलाब कहैया, हो फूल झड़ि झड़ि का ये, हो फूल झड़ि झड़ि का अहाँ सँ सिंगार पूछैया, हो कनी हँसियौ न सजनी, गुलाब कहैया, कनी हँसियौ न सजनी, गुलाब कहैया। औ, हाँ। एगो बात पूछू अहाँसँ? पूछू न, की पूछे ला चाहै छी? यो पिया कोना के रही छलो परदेश में, ए सोना कोना के रही छलो परदेश में? अपने से बनाबै छलहुँ, अधरत के खाइ छलहुँ, अपने से बनाबै छलहुँ, अधरत के खाइ छलहुँ, ये धनी आही के याद में जियै छलहुँ, ये सजनी आही के याद में जियै छलहुँ, ये संडे को बियर खाली पियै छलहुँ, ये संडे के बियर खाली पियै छलहुँ, ये सजनी आही के याद में जियै ये! छलहुँ। आँय? कथी वाला रुदल जकाँ भोकरी छियै? आइ नहि, हमर कहैके मतलब ई छै, संडेके छुट्टी रहै छलै ने तऽ सब लेबर दारू पियै छलै आ हम खाली बियरे पियै छलहुँ आ अहाँके याद करैत रहै छलहुँ। ये ओ बात सब छोड़ू ना, कहली हम एते सज धज के बैठल छी, हम कैसन लागै छी? अहाँ अहाँ एकदम भूजल सुपारीके तरह छी, जेनाकि एकदम भूजल सुपारी मुँहमे लैया कुरकुरा दे तेनाहिते मोन करैया अहाँके हम कुरकुरा दी। एगो बात, हम केहन लागै छी? आय? अहाँ? हो। हौ, कहू अहाँ केहन लागै छी? आ कहू न, कहू न, कहू न, कहू न, हम केहन लगै छी? आ ये अहाँ तऽ एक नंबर गाछी पर के बनरा लागै छी। आय घर बेचती बुझक एकरा हम कहलियै एकदम अहाँ सुपारी भूजल सुपारी लगै छी आ हमरा काला बानर। आय बुझक कथी सोचै छी? यौ की जीजाजी, सोचबै? आँय? कहली खाना लागल, चलो ने खा लेब। तोरी भला के नहि तऽ उएह खानाके तैयारी करि रहल छलियै ने, अहाँ तऽ बीचमे आबि के डिस्टर्ब कऽ देलहुँ। यौ जीजाजी, आँय? हम वही खाना डाले नहि कहै छी के बहरा में लागल खाना गर्म गर्म वही दिया कहै छी, चलू ने। बुझक अल्लाह, ओ खाना छोड़ि दियौ, अहें हमरा खुआ दिअ ने। ये आँय? कथी लागू तो ओकर हाथ रगड़ रगड़ी करै छी? बच्चा छै, हाथ टूट जेतै, छोड़ दियौ। बुझक चलू जीजाजी, खाना खा लू, बाद में हंसी मजाक होइत रहतै। बुझक चलू, देखै छै की खिबै छी। पाहुन आइ रहिती तिये तऽ खान पियन तऽ बढ़िआँ जेतै, होइती ते ने खस्सीके मीट आनि दितु अहाँके, आ तकर बाद नहि होइती तऽ एगो दारुओ मंगा दितु अहाँके। पापा, हम दारू नहीं पीते हैं। नहि पियै छै? नहीं, बीकानेर में रहते हैं तो दारू कहाँ पीते हैं? बियर पीते हैं कभी काल के, वो भी संडे का। बियर तऽ बढ़िआँ होइ छै, फायदा करल जाइ छै। हाँ। ताकत से होइ छै, शरीर सबसे बनै छै, तब वो तऽ सुखायले जाइ छी यौ। अरे दिन रात मेहनत करना पड़ता है पापा, रौद में धूप में रहते हैं, जड़े रहते हैं वहाँ पे। पे बहुत खाने का नहीं ठिकाना, नहीं पीने का ठिकाना। ओ तऽ सहिए बात कहै छियै, मेहनत तऽ बड़ लागै छै सब्जी खेती करै। दाय कहलियै पाहुन के कह देलियै नीक जकाँ से रहिए के भोरे भोरे उठ के रोज पाहुन के खाना पीना बना के दियही। चल पाहुन खाना खा ले ले, तऽ बिदागरी के टाइम हो गेलै। दाय कहलियै कि चल 12 बजे तक, फेर मले मास लग जेतै तऽ बिदागरी केना होतै? नेभान गोसाइथिन। चलू तऽ, चुप चल। नीके रहू पाहुन। हे लिअ पाहुन, 100 रुपैआ, खाइते पीते एहि सबके की जरूरी छलै? नहि नहि नहि, खाइ पिए लए देलहुँ। बेटी रे बेटी। अरे चलो ना, चलो ना, क्या रोधना पसार रही हो तुम भी? नीके रहू। समय हो गया है। माय। हाँ पाहुन। गोर लगै छियै। नीके रहथिन। ठीक है पाहुना। दाय बोले ले 100 रुपया, कुछो कुछो खा लिया, ट्रेन में बैठिए तऽ। ठीक छै माय। चलू ना साली जी। जीजा जी। फोन करैत रहब। ठीक है, जा। हाँ हाँ, चलै छी, ओरिया के रहब। नीक से जाब ने भान। देखलियै दर्शक बंधु, बेटी होइ छै लक्ष्मी होइ छै। हमर बेटी रहै छलै तऽ घर कते सुन्दर लागै छलै, आ चलि गेलै हन से एकदम सुन्न बुझा रहल छै। बेटी एक लेके लक्ष्मी होइ छै।